सब गोटा के नमस्कार, जय मिथिला। अहाँ देख रहल छी सामने जे फिगर चलि रहल यऽ ओ छै अहाँके कल्पना सोरेन, जकर हमसब ऑलरेडी बहुत सारा इंटरव्यू चलेलहुँ हँ। झारखण्डसँ जे खबर आबि रहल यऽ, जे अहाँके स्क्रीन पर चलि रहल यऽ, झारखण्ड मुक्ति मोर्चाके 12 गो सीट पर जीत दर्ज भेलै हँ, सङ्गे सङ्गे 41 गो सीट पर बढ़त छै। दोसर खबर महाराष्ट्रासँ यदि हमसब बात करै छी तऽ महाराष्ट्राके लेल जे छै से अहाँके बहुत बड़ा खबर जे छै ई ई जे छै से अहाँ स्क्रीन पर जे चला रहल छी, अहाँके झारखण्ड मुक्ति मोर्चाके जे छै से प्रत्याशी ओ अहाँके जीतलखिन हँ। सङ्गे सङ्गे मंजू कुमारी बी जे पी सँ फाइट बैकमे आगू चलि रहल छथि। सङ्गे सङ्गे हमसब बात करी अहाँके एन डी ए के बात करी, 21 प्लस 6, 27 गो लीड भऽ गेल, लेकिन ई अप्रत्याशित जीत अहाँके झारखण्ड मुक्ति मोर्चाके। रिपीटमे महाराष्ट्रसँ यदि बात करी, कांग्रेसके आइ तकके सबसँ बुरा परफॉर्मेंस, 16 गो सीट पर मात्र कांग्रेस जे छै से जीत रहल छै। एन डी ए 224, इंडिया गठबंधन 59, 60सँ नीचाँ भऽ गेलै हँ, 133 गो बीजेपी शिवसेना। तऽ ई हम जे अहाँ कहि रहल छी, कल्पना सोरेन जे झारखण्ड मुक्ति जे गोंडिया झारखण्डसँ लगातार चारि राउंडसँ पाछू रहथि, लेकिन कल्पना सोरेन जीत गेलखिन हँ। बाँकी झारखण्डके बात करी, बेबी देवी जे एम एम सँ भाय आशूके डुमरीसँ हारलखिन हँ। दोसर बात करी अहाँके, लम्बोदर महतो हारे हैं एजेंट बाइट फैकमे, जे जे एम एम सँ योगेंद्र प्रसाद जीतलखिन हँ। फेरसँ हमसब बात झारखण्ड विधानसभा 2024के यदि बात करी, फर्स्ट फर्स्ट टाइम बैक पर बीजेपी छी नारायण पीछा बीजेपी से बोकारोसँ, एन सी के श्वेता सिंह आगू चलि रहल छथि बोकारो सीटसँ। फेर हमसब अमर कुमार बारी, चंद्र कुमारी, चंद्र कुमारी जीतलखिन हँ। सङ्गे सङ्गे ई छै से अहाँके काफी छै से खेमा रहल अहाँके झारखण्ड मुक्ति मोर्चाके लेल आओर अप्रत्याशित जीतके लेल जे छै से अहाँके जाहि हिसाबे सेकेंड टर्ममे जीतलखिन हँ। लेकिन जे सवाल इएह छै जे झारखण्ड मुक्ति मोर्चाके सङ्गे सङ्गे यदि बी जे पी के जे हिसाब पलटवार छलै, बी जे पी के जे हिसाबे लगातार जीत अहाँके महाराष्ट्रसँ भेलै हँ, ओ काफी जे छै से तऽ झारखण्डके सङ्गे सङ्गे हमसभ यदि महाराष्ट्रमे बात करी तऽ एकनाथ शिंदेके जे लगभग सी एम बननाइ तय छै। एकनाथ शिंदे अहाँके छै सी एम बनता, कियाकि ऑलरेडी बी जे पी एक सए बहुत सारा 224, 25 पर जे हिसाबे लीड कऽ रहल छै महायुति। जैसे कि एगो शर्मनाक हारके बाद कांग्रेसके पहला बयान एलै हँ सामने। कांग्रेसके शर्मनाक हार आइ तकके सबसँ बेस्ट परफॉर्मेंस भेलै अहाँके। तऽ ओ ओहिमे ई कहि रहल छै जे छै से नेतृत्वके जे छै से हराइ छै। 222 गो बी जे पी के बहुत बड़ा पलटवार। यदि हमसब बात करी महाराष्ट्रसँ, 228 गो, 225 गो अहाँके बी जे पी के यदि बात की, जाहि हिसाब बी जे पी लगातार अहाँके महाराष्ट्रमे अहाँके बता रहल छै फाइट बैकमे। उत्तर प्रदेशके यदि बात करू, 9 प्लस 6 गो, 3 गो अहाँके उत्तर प्रदेशसँ बात करू। फेर यदि हमसब बात करू कांग्रेसके, तऽ कांग्रेसके जाहि हिसाबे कोनो भी न्यूज चैनलके बात करू, 220, 224, 225 गो बता रहल छै। सङ्गे सङ्गे यदि हमसब अहाँके महाराष्ट्र चुनावसँ बहुत बड़ा खबर आबि रहल छै। महाराष्ट्र चुनावसँ की खबर आबि रहल छै, हम देखा रहल छी। बीजेपी ने पवन दारेकर का बहुत बड़ा बयान। प्रवीण दारेकर कहलखिन, जो पार्टी बड़ा है उसका सीएम दरकरार है। सीएम पर पेच फसल छै, आखिर सीएम के बनतै, एहि पर जे बहुत बड़ा छै। लेकिन संगे संगे हमसब सीएम बीजेपी के होते जे हो, ब्रेकिंग न्यूज आबि रहल छै। उत्तर प्रदेशके यदि बात करू तऽ, लेकिन ओहि संगे संगे यदि बिहारके बात करू, बिहारके चारि गो सीटमे से मात्र जे छै से बीजेपी अहाँके नहि तऽ जन स्वराजके नहि आर जे डी के भेटै। बीजेपी के नेता प्रवीण दारेकर के बहुत बड़ा बयान एलै हँ सामने। ओ कहै रहथिन, जे पार्टी जीतले हँ ओकरे छै सीएम हेतै, तऽ एकनाथ शिंदे नहि, देवेंद्र फडणवीस के नाम, कियाकि बीजेपी प्लस 222 गो, कांग्रेस प्लस 22 गो, 52 गो के अहाँके रिलेशनमे बता रहल यऽ। हमसब बता रहल छी अहाँके जे महाराष्ट्रमे ऊपरका स्लाइडमे देख रहल छी, बीजेपी प्लस के जे छै से अहाँके 222 गो प्लस कांग्रेसके 52 गो। झारखण्डके यदि बात करू तऽ झारखण्डके 50-51 चलि रहल छै जे एम के, कखनो बीजेपी 30, कखनो 49, 49-50के गेम चलि रहल छै। झारखण्डके क्लियर कट छै, माइनॉरिटी छै बाला साहब ठाकरे। महाराष्ट्र से दिग्गज उम्मीदवारके यदि हमसब नाम कहू तऽ चंपत सोरेन बीजेपी सरायकला से, सरायकला से आगू छथि चंपत सोरेन। झारखंड मुक्ति मोर्चाके कल्पना सोरेन सेहो जीत गेलथि हँ, खुद हेमंत सोरेन सेहो जीत गेलथि हँ। तऽ बहुत बड़ा इलेक्शन कैंपेन छै, बहुत बड़ा। महाराष्ट्रके यदि बात करी हमसब जे बहुत महाराष्ट्रमे उद्धव ठाकरेके पार्टी मात्र 18 गो, एकनाथ शिंदे 57 गो। तऽ एकनाथ शिंदेके बहुत बड़ा शिवसेना भऽ जाइ, शिवसेनाके यदि फाइट करबै तऽ 18 गो मात्र उद्धव ठाकरेके सीट। आओर यदि हमसब पवार फैमिलीके बात करू, शरद पवार 16 गो, बताउ, 16 गो आओर अजित पवार 35 गो, तऽ डबलके अन्तर बता रहल छी। महाराष्ट्र चुनावसँ बहुत बड़ा खबर यऽ। महाराष्ट्र चुनावसँ मुख्यमंत्री लए कऽ 3 बजेमे प्रेस कॉन्फ्रेंस सेहो होयवला छै। एकनाथ शिंदे से प्रेस कॉन्फ्रेंस करता। इलेक्शन अपडेटमे अखन इएह रहए महाराष्ट्र चुनावसँ बड़ी खबरमे। सङ्गे सङ्गे हमसब बता रहल छी अहाँके अजीत पवारके समर्थक सी एम बने, अजीत पवारके समर्थक सेहो सी एम बनबैके माँग करै छथिन, लेकिन ई तऽ सम्भवे नहि छै। अजीत पवारके सम्भव नहि छै। 35 गो सीट पर हुनकर लीड कऽ रहल छथिन छै। समर्थक कहलासँ की हेतै? लेकिन जनसुराज आओर आरजेडी, ई दूगो खेमाके बीजेपीमे एहिबेर सुप्रसाद भऽ गेलै अहाँके चारू विधानसभामे। जाहि हिसाबसँ जनसुराज अपन रामगढ़ वगैरहमे, इमामगंज वगैरहमे चुनाव प्रचार प्रसार केने, तऽ कहीं ने कहीं जनसुराजके बोहनी बट्टा नहि भेलै हँ। जनसुराजके सङ्गे सङ्गे आरजेडीके लेल बहुत बड़ा, एहिसँ पहिने तीनू गो सीट पर अहाँके आरजेडीके हक रहै, आरजेडी उम्मीदवार रहै, लेकिन ई ने कहीं ने कहीं जैसे ई एहिबेर सुपड़ा साफ भऽ गेलै हँ। तऽ ई रहै अहाँके सामनाके हारके बाद, प्लस कांग्रेस महाराष्ट्र असेंबलीके बात करी। कोनो भी तरहके यदि न्यूज, कोनो भी चैनल खोलि दियौ, बीजेपी 217, 218, 258, 58 देखा रहल यऽ। सुनेत्री पवार एनसीपी कहै छथिन अजीत पवार गुटसँ, जो जीते हैं वही जीतेंगे। 288 गो महाराष्ट्रमे बीजेपी, 126 को शिवसेना शिंदे के, 54 को एनसीपी अजीत पवार के, 35 गो सीट। झारखण्डमे 55 गो भऽ गेलै फेर। चंपत सोरेन बनथिन कि कल्पना सोरेन बनथिन, सवाल निशान छै। झारखंड के नया सीएम, चीफ मिनिस्टर के एहिपर हमसब सवाल बनेने छी। झारखंड के नया सीएम के वएह हाल छै अहाँके महाराष्ट्रोके, महाराष्ट्रके नया सीएम के। तऽ जे हिसाब हमसब देखलियै, कहीं ने कहीं कल्पना सोरेन प्लस झारखंड मुक्ति मोर्चाके पदभार सम्हालखिन, प्लस जे छै से जे हिसाब हेमन्त सोरेनके जेलमे गेलाके बाद, जेलसँ निकललाके बाद जे हिसाबमे रोड मैप केलखिन, तऽ कहीं ने कहीं बहुत बड़ा सवालिया निशान छै अहाँके झारखण्डके लेल। झारखण्डके चुनावी रणनीतिमे झारखण्ड के जीतथिन, इहो सवाल छै। झारखण्डसँ कल्पना सोरेन कि अहाँके चम्पत सोरेनके निकललाके बाद अहाँके जे हिसाबे रोड मैप बनलै हँ आओर जे हिसाबे चुनाव झारखण्ड मुक्ति मोर्चा लड़लकै हँ, तऽ कहीं कल्पना सोरेन बनथिन कि अहाँके शिबू सोरेनके, देखैवला बात यऽ। लेकिन महाराष्ट्र चुनावमे बहुत बड़ा खबर ई आबि रहलै, महाराष्ट्र बीजेपी सबसँ बड़का पार्टी बनि गेलै हँ। बीजेपी अहाँके 135 गो सीट पर अहाँके जीत दर्ज केलक हँ। सङ्गे सङ्गे 127 गो सीट पर, सॉरी, 127 गो सीट पर बीजेपी असगर प्लस 100 अहाँके एकनाथ शिंदेके यदि बात करबै तऽ अहाँके 55 गो सीट पर एकनाथ शिंदे सिंगल स्टेटस पर अपना पार्टीमे पर बनेलखिन हँ। सङ्गे सङ्गे बात करी हमसभ झारखण्डके बात करी तऽ 50 गो पर, जाहिमे 49 प्लस 29 प्लस 30के नारा चलि रहल छै झारखण्डमे, ओ रहल छै। लेकिन उत्तर प्रदेश उपचुनावके यदि बात करबै हमसभ तऽ 9 प्लस 6 That means 9 गो मे से 6 गो बीजेपी आओर 3 गो समाजवादी पार्टी। 6 प्लस 3, कखनो 7 प्लस 2 भऽ रहल छै, कखनो 6 प्लस 3। तऽ काँटेके टक्कर छै अहाँके लगातार बीजेपी आओर समाजवादी पार्टीमे। अजीत पवारके जे बात करबै तऽ मात्र 35 गो सीटपर अजीत पवार अहाँके लीड कए रहल छथिन आओर 16 गो पर शरद पवार। तऽ पवारमे पूरा क्लियर कट छै। आओर सङ्गे सङ्गे हमसभ यदि बात करी अहाँके शिवसेनाके, तऽ एकनाथ शिंदेके यदि बात करी उद्धव ठाकरेके साथ 58 और एकनाथ शिंदेके 57। ई रहै झारखंड इलेक्शन पर अपडेट। फेर प्रेस कॉन्फ्रेंस होयवला यऽ 3 बजे, फेर हमसभ अबै छी। धन्यवाद सब गोटाके, जय मिथिला।